सब देवता मिल फूल बरसावे, मोहन बंसी बजावे। सीता पहिल छथि स्वर्ग से सुंदर मिथिला धाम, बंधन आया राजा जनकपुर धाम। स्वर्ग से सुंदर मिथिला धाम, बंधन आया राजा जनकपुर धाम। महादेव विद्यापति के स्वामी, श्रीमान, सबसे पहिने मिथिला टीवी के दर्शक श्रोता सब्सक्राइबर के अपना अपना मुंह से सबसे पहिने एक छोट परिचय अपने दियो। हमर नाम कृष्णानंद झा भेल और मुख्य परिचय जे जनजागृति मंच 2006 में स्थापित भेल छलैया, तखन दिल्ली एनसीआर में कतको कोनो मिथिला के नाम पर कार्यक्रम, मैथिली के नाम पर कार्यक्रम नहीं होइ छलैया। तो पूरा दिल्ली के सब संस्था के जगबै के लेल, जोड़े के लेल, सब मैथिल के जोड़े के लेल ओकरा नाम देल गेलै जनजागृति मंच, जे निरंतर काज कऽ रहल है और मिथिला मैथिली से जतेक संबंधित समस्या छै ओकरा अपना मंच के माध्यम से, दोसरो मंच के माध्यम से हरदम उठबैत रहैया। मुख्य परिचय यह हमर। ई जनजागृति मंच कतऽ से रजिस्टर्ड ये और ई कतऽ से संचालित हुई है? ये जनजागृति मंच रजिस्टर्ड है पालम में, आज जे 2006 से ओकर सब किछु अपन वेबसाइट छै, मेल आईडी छै, ओकर अहाँके रिटर्न भरल जाइ छै। आ जे दिल्ली एनसीआर में कतौ ओकरा ताकबै तऽ अपने भेट जायत, यूट्यूब पर भेट जायत, फेसबुक पर भेट जायत, सब चीज पर भेटत। और नीक नीक प्रयोग हरेक बेर करैत रहैया। अहू बेर जे सुनने हेबै जे पहिल संस्था छै पूरा भारत वर्ष में जाहिमे विद्यापति जी पर एकटा कार्टून प्रस्तुत कयल गेलै, तकरा पूरा दर्शक ओकरा बहुत एक्सेप्ट केलथि है, ओकरा प्रशंसा कऽ रहल छै। 2006 से 2019 13 साल के यात्रा के उपलब्धि की है अपने के? उपलब्धि छै जकर नाम पहले कहलहुँ, एकर नाम छलैया जन जागृति मंच। एकर मूल उद्देश्य छलैया जे जतेक हमर मैथिल छथि, जे सुस्त छथि, अलग अलग छथि, सब संस्था के, सब मैथिल के जोड़ि कऽ एकटा हमसब केंद्र बनायब, जाहि माध्यम से हमसब सरकार पर, केंद्र सरकार राज्य सरकार पर देबै। आइ देखैत हेबै ओकरे कारण छै जे दिल्ली के कोन कोन में आइ बाबा विद्यापति के समारोह भऽ रहल छै, जे एकदम बंद चलैया। हमर संस्कार खत्म होइ छलै, हमर सभ्यता खत्म होइ छलै, हमर संस्कृति खत्म होइ छलै। आइ माध्यम से जतऽ जतऽ भऽ रहल यऽ तऽ किछु ने किछु मैथिली के प्रति, मिथिला के प्रति लोक के जुड़ाव भेलैया। इएह ओकर उद्देश्य छलैया, जाहिमे हमर मंच बहुत ही अहाँके आगू बढ़ल और सक्सेसफुल रहल। अपने कहि रहल छियै जे जनजागृति मंच के मूल उद्देश्य छल जे मिथिला के जागृति करा, सब संस्था के एक सूत्र में बांधब। आइ दिल्ली में मैथिल के 600 संस्था रजिस्टर्ड भ गेल। आइ अपने के मैथिल के संस्था के एकटा मैथिल के संस्था के एकटा कोनो अस्थायी पता तक नहीं है, एकटा कार्यालय नहीं है, एकटा भवन नहीं है, एकटा कोनो अस्थायी कार्य नहीं है। और फेर कहि रहल छी कि जे हमर एकटा नीक काज बढ़ल है, केना मानत नया जनरेशन? अहाँके सूचना नहीं है। की सूचना? प्रमाण दियौ। एक प्रमाण दै छी अहाँके। अहाँ संगम बिहार चलि आयब। संगम बिहार में अखिल भारतीय मिथिला संघ अनऑथराइज कॉलोनी में बनेने छथि। आइ एकटा बढ़िया समाज के हॉस्पिटल छै, आइ बढ़िया समाज के स्कूल छै। आइ अहाँ कहि रहल छी कि जे हमरा हमरा मैथिली के 8वीं से 12वीं तक के पढ़ाई में दऽ दिए। आइ से जखन मिथिला टीवी अपन आवाज के द्वारा बुलंद केलक, वही नीरज पाठक के घेरने रहे, तखन ओहिसँ पहिने अहाँके गाम में फोन होइ छलै तऽ मिथिला से आवाज अबै छलै जे रउआ जकरा फोन केले बानी ओ अभी व्यस्त बा। अहाँके मिथिला में मैथिली भाषा में कोनो कोनो मोबाइल फोन रिप्लाई नहि दै छलै। इहो काज चैनले वाला देलक, मीडिया वाला जागृत केलक। आइ अहाँ कहि रहल छियै जे हमरा अष्टम सूची में नाम भेटल तब हमरा 8वीं से 12वीं के पढ़ाई हुए। आइ अहाँके मिथिला के अपना गाम में अहाँके पढ़ाई नहीं भऽ रहल अइ, ओहिठाम अहाँके टीचर नहीं अइ, ओहिठाम अहाँके विद्यालय में पुस्तक नहीं अइ। और अहाँ राजधानी में आबि कऽ मांग कऽ रहल छियै, शहर जमीन पर लड़ाई नहीं, और राजधानी में अहाँ लड़ाई रहल छियै, संस्था चलबै छियै अहाँ सब अपना व्यक्तित्व के निखारऽ के लेल, राजनीतिक भूख मिटाबऽ के लेल। सच्चाई से स्वीकार किएक नहि कऽ रहल छी अहाँ सब? आइ एखने अहाँ कहलहुँ हेँ जे मिथिलाके अपन किछु नहि छै। पहिने मिथिलाके लोग पलायन केलकै अपन भूख मिटबैके लेल। जे अहाँ बनिया या जे पंजाबी तकर स्कूल छै, कॉलेज छै या विद्यालय या किछु छै, ओ चूँकि एतुका मूल बासिन्दा छलैए। हमसब अपन रोजी रोटीके तलाशमे पहिने आयल रही, पहिने घरो बनबैके नाम पर नहि आयल रही। हमर एतऽ कमबैत रही, हमर गाँवके लोग खाना खाइत रहए, हमर माय बहिन धिया पुता ओतऽ खाना खाइत रहए। आब हम धीरे धीरे एतऽ एस्टेब्लिश भेलहुँ हेँ। आब हमर जे छै किछु क्षेत्रमे अहाँ देखने हेबै जे मिथिलाके क्षेत्रके लोग सेहो स्कूल कॉलेज आब खोलनाइ शुरू केलकैए। चूँकि पहिले भूख मिटलै तब मकान देखलकै, आ मकान देखलकै तब विद्यालय भी लोग खोलि रहलैए, लोग अहाँके पुस्तकालय खोलि रहलैए, लोग अलग हॉस्पिटल भी मिथिलाके लोग खोलि रहलैए। तऽ ओहिमे समय लगतै। पहिने तऽ अहाँ कतहु घर अपन देबै, अपन एकटा पैर ठाढ़ करबै, तऽ धीरे धीरे सब काज हेतै। और आबऽ वाला दिन आ जे अहाँ कहलहुँ हेँ, देखबै जे निश्चित रूपसँ जे बनिया वर्ग आगू छै ओ अहाँके पाछू हैत और मिथिलाके लोग ही दिल्लीमे आगू रहत। जहिया अंग्रेज 200 साल के लेल अमेंडमेंट कऽ कऽ भारत और नेपाल के मिथिला के 2 भाग में बांटि देलक, ओकर 200 साल के बाद 203 साल बीत गेल, अहाँ सब किएक नहि आवाज उठेलियै? वएह एखने कहीं कहल आवाज उठि रहल छै। अहाँके पता हैत जे लगातार मांग भऽ रहल छै जे पहिले मिथिला देश छलैए, जकर कि घनानंद शासक छलैए, अपना मिथिला देश पर घनानंद शासन केने छलै, ओतहि हमरा सबके तोड़लक। लेकिन हमर सब एखनो नेपालसँ और इंडिया के बात में चलि रहल छै। कए बेर आवाजो ओतऽ उठलैए, ओहि आवाज के कारण देखने हेबै जे नेपाल में सेहो मैथिली के द्वितीय राजभाषा के दर्जा देल गेल छै। नेपाल में मधेसी और नेपाल दुनू के देल गेल छै। ओहिना आवाज उठि रहलैए जे हमर जे देश छलै ओकरा वापिस करब। और एखनो 29टा जिलाके मांग भऽ रहल छै जे हमर ई मिथिला राज्यके स्थापना करू। आ जखन तक हमर स्थापना नहि हैत, हमर मिथिलाके समुचित विकास नहि हैत, हमरा कॉलेज नहि हैत, हमरा एम्स नहि हैत, हमरा हवाई जहाजके लेल भीख मांगऽ पड़ैए से नहि करऽ पड़त, ओहि लए आवाज उठि रहल छै। सबमे समय लगल छै। चूँकि हमसब जब पलायन कऽ देलियै, हमरा ओतऽ रोजगार नहि छलैए, हमर सब रोजगार बंद छलैए, तऽ हम जतऽ जतऽ बिखरि गेलहुँ हेँ। आब पूरा देशके लोग धीरे धीरे जागि रहल छै आ ओहि प्रति लोकके झुकाव भऽ रहल छै, लोग मिथिलाके लोग ध्यान दऽ रहल छै। चलू, आशा करै छी जे अहाँ सब एक सूत्र में बान्हब। संस्था के एक सूत्र में अगर नहीं बान्हल जा रहल है तऽ संस्था जे कहि रहल छी 600 संस्था बिखरि गेलियै। एकटा बुराड़ी में एके दिना 2टा विद्यापति, एकटा रोहिणी क्षेत्र में एकेटा क्षेत्र में एकेटा सेक्टर 1 में 3-3टा संस्था है, एकेटा 16 सेक्टर में 3-3टा संस्था है। अहाँके अखिल भारतीय मिथिला संघ में लड़ाई होइए। हमरा समझ में नहीं आबि रहल है जे अहाँ सब मैथिल सब कहि रहल छी कि हम संगठित भऽ रहल छी। कोना संगठित भऽ रहल छी ई कतौ लक्षण नहीं देखाई दऽ रहल है। अगर एहन बात अइ, एक संगठित भऽ रहल छी, एक सूत्रता में बान्हऽ के प्रमाण देबऽ चाहै छियै तऽ काज कऽ के देखियौ, धरना पर बैस कऽ नहीं हैत, भाषण देला से नहीं हैत। श्रीमान, आब 2019 जा रहल है, 2020 आबऽ वाला है। आइ अपना मुँह से अपना एकटा नव वर्ष के शुभकामना पहिले दियौ। आब हम नव वर्ष के शुभकामना एहि रूप में दै छी, जेना एखन कहलहुँ हेँ जे बुराड़ी में किरारी में दौड़ भेलैए। 2020 में पूरा दिल्ली एनसीआर के संस्था के जनजागृति मंच आगू बढ़त आ सबके बैसायत। आ जे एहि बेर भेल है 2020 में नहीं है, और यदि केओ करता ओहि संस्थाके हमसब सामूहिक बहिष्कार करब। Thank you sir. काज करल नहीं जाय पियाजी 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 नंदी बजा दियो ने पियाजी नंदी बजा दियो ने पियाजी नंदी बजा दियो ने पियाजी नंदी बजा दियो ने। लागे मास के चारा लागे लागे मास के चारा लागे काज करल नहीं जाय पियाजी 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 नंदी बजा दियो ने पियाजी नंदी बजा दियो ने पियाजी नंदी बजा दियो ने पियाजी नंदी बजा दियो ने। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Giving up, letting go, times we might feel